अरे बंसी, बंसी, गौरव किधर हो? जी सर। इधर आओ थोड़ा। हाँ कहिए ना सर। देखो पूरे देश में कोरोना का कहर बढ़ता जा रहा है। हम कुछ दिन के लिए फैक्ट्री बंद कर रहे हैं। क्या? तुम लोग ऐसा करो कि अपने अपने गांव चले जाओ। जैसे ही लॉकडाउन खुलेगा वैसे ही तुम लोगों को वापस बुला लेंगे। अरे सर ऐसा मत कीजिए सर, हमारा परिवार भूखले मर जाएगा। हे भैया समझाओ न तो कनी। देखिए सर, हम आपको हाथ जोड़ के कहते हैं, पिछले बार भी आए थे आप सब भगा दिए। सर कहाँ से हम सब क्या करेंगे सर? काम कर रहे हैं तो थोड़ा करने दीजिए कुछ दिन और सर, नहीं तो मर जाएंगे, हमारे पूरा परिवार सब भूखा मर जाएगा सर। मेरे बात सुनिए सर, समझिए मेरे बात। अरे बात समझो यार, समझ क्यों नहीं रहे हो? Shanti recording studio Raja DJ Vikas Matiyar Kala Sitamarhi. सब कुछ बंद भेल जाय छै कोना कोना से, सब कुछ बंद भेल जाय छै कोना कोना से। लागै भूखले मर जैबै अब कोरोना से, लागै भूखले मर जैबै अब कोरोना से। के करो मतलब नहीं रहलै हो, के करो मतलब नहीं रहलै तकलीफ रोना से। लागे जान चल जैतै ई कोरोना से, लागे भूखल मर जैबै ई कोरोना से। बहिन झूठे कोरोना कोरोना करते रहे छै। घर में बाबू के मन खराब छै, पैसा नहीं छै, खास की होते। आज चल ने कोर, तू चुपचाप रह, ठीक? चल गाँव। अरे मकई उकई कटे छै ने, चल काटबे, ठीक छै? जा होते सएह काटि खोटि के अपन पेट निमाहबे, की करबी? सगरे लॉकडाउन सगरे लॉकडाउन, हमर माथा खुद खराब छै। चल चल आराम चल। ढेर दिन के बाद करे आइली रहिए काम हो, कुछो नहीं कमलिए उलटे घूम के जाई छी गाम हो। अरे अरे भाई, इतना धूप में आप लोग कहाँ जा रहे हैं? कहाँ से आ रहे हैं? हाँ, ढेरा दिन के बाद करे आइल री है काम हो, कुछो नहीं कमैलिए घूर के जाई छियै गाम हो। जान बचबे न पैबै चांदी, जान बचबे न पैबै चांदी सोना से। लागै जान चल जैतै ई कोरोना से, लागै भूखले मर जैबै अब कोरोना से। जहाँ देखो तो चाबी लगाइए, घर में रहिए, गरीब के गुजारा केना होतै ककरो ध्यान छै? अरे पागल छोड़ न, तू काफी टेंशन ली। चल चल, अरे सब भगवान के ऊपर छोड़ दे। डीजे विकास, डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी, मटियार कला सीतामढ़ी। कहाँ छै ध्यान भैया अपन सरकार के, दिन दिन बढ़ल जाइ छै दुख परिवार के। अरे हाल खराब भए गेलो। चल चल चुप चल आराम से। कहाँ छै ध्यान भैया अपन सरकार के, दिन दिन बिगड़ल जाइ छै हालत परिवार के। ता गौरव कहै छ कुछ नहीं है ता रोना से, बनसी कहै छ कुछ न होइतै रोना से। सोनू जान चल जैतै अब कोरोना से, लागै सब मर जैबै अब कोरोना। शांति रिकॉर्डिंग स्टूडियो राजा जनमानसी।